कते गुमारी करना छै, पानिओ नहि पड़ै छै। एते गर्मीमे पंखो के लगे बज्जर खसि गेल छै। कनिया। हाँ दीदी। सुन ना। हाँ बोलो ना, बैठ ना। एगो बात कह एलियो है। कथी? सावन महीना है। हाँ। सोचे छी सब गोरा मिल के बाबा धाम चलती, बाबा के जल चढ़ाब। बड पुण्य होइ छै सावन में जे बाबा के जल चढ़बै है आ किछो बाबा से मांगी तो मनोकामना पूरा भ जाइ है। हाँ दीदी, हमहूँ जाबै। ओ एतै ने तऽ हम ओकरा कहै छी। ठीक है, तो हम गाड़ी वाला से बात करियो। हाँ करू ना बात। हमरा घर तऽ हमर छोटकी जेबे करते, उ कहलकै तब अलिया। हमहूँ जाबै दुनू गोटा। तो तू सामान सब ओरियानाइ शुरू कर दा। होतै दीदी। होतै ला छोटकी। हाँ दीदी। कहलियो सुना ना। कथी कहली? हम सोचली हा। कथी? बाबा धाम जैती। यार दीदी, हमरो जाए के मन करियो यार। जबा? हाँ। तो कजरियो के कहिए लिए। कह देलियै? उहो दुनू प्राणी जतै। ए, तहूँ रहबा, हमहूँ दुनू प्राणी रहब। हाँ। आ टोला पड़ोसा के लोक रहतै, एगो गाड़ी कऽ लै छी। हाँ गाड़ी बुक करू ना तो। ठीक है? हाँ ठीक है। तो अपन ढोआ तोआ मंगवा लिया घर वाला से। दीदी अहाँ टेंशन केला लै छी? आइए हम फोन करै छियै, पैसा मंगवा लै छी, अहाँ गाड़ी बुक करू ना तो। फिर बात में पाछा नहीं हटिया। नहीं, हम पैसा ला ना पाछा हटब। से हे तो एहनो नहीं होने तो गाड़ी वाला के असगरे हमरा दिया पड़े। नहीं टेंशन लू ना पैसा ला। जानी छो कनिया कह दैया आगे सावन में जे भोला बाबा के जल चढ़बै है, भोला बाबा सब मनोकामना पूरा कर दै है। सावन में तो बाबा धाम सबके जाय के चाही। ए, जाय के चाही? त नहीं, ए, त हम जाय छियै तैयारी कर। हाँ हाँ हेतै। आइ हे कनिया, बाबा धाम जाय के बात करे छ, हम तो सुनै छलियै। हाँ माय, सोचलियै हम सब जाय। हमरो ला चला ना। आइ माय, अहाँ केना जब से कहू तो घरे उठ के चलि जायब, एक गोरा घर के रखवारी नहीं करबै। हम बूढ़ पुरान छी तो हम बाबा धाम घूमे ले नहीं जाए, आ तोर जर जमान छी तो तू बाबा धाम घूमे ले जेबी। पगला गेलियै माय, शरीरो देखब ने अपन, एते भारी शरीर लऽ के कहै छी जायब, ओहि मारे भीड़ भड़क्का रहै छै, गिर उड़ पड़ब धोखा धाकी उठो होत तऽ हमसब लाश उठा के लायब घर में। दिमाग नहीं खराब करू, जतरा बनबै छी तऽ। ओकरे टा धाम करे के मन करे छै, हमरा ने धाम करे के मन करे छै। हम तो जेबे करबै चाहे जे हाल बचैये। केहन समय चलि रहल है, सब अपना अपना काम में व्यस्त है, केकरो फुर्सते ना है, की करू नहीं करू समझ में नहीं आबे, की परेशानी परेशानी भऽ गेल छै। कजरी पानी लग गया होगन क्या? समाज में देखी छी सब अपना अपना लगी हैरान है के वही पैसो खोजला से पैसा नहीं दे रहा है के एगो काज है, काज नहीं भर रहा है। कल पानी लगा लगे। ए हम पानी लगाओ, अहें के गर्मी टा लगल या, हमरा नहीं लगल छै। अहाँ कहै छी उ पंखा बना देला, कैले ने बना दै छियै? पंखा बनते बैसू। परेशानी अहाँ बुझै छियै कथी से? कथी? पाई हाथ पर ना है अभी, बुझली ना, आ केकरो से पाइयो मांगे छी कोई पाई नहीं दे रहल है। उ सब बात छोड़ू, हम कहली कि रमौल वाली दीदी आयल रहे, बाबा धाम जाइ छै सब गोटा। तऽ हम- बाबा धाम? हाँ, तऽ हमहूँ जबै। अहाँ जबै? हम कहि देलियै रमौल वाली दीदी के से हमहूँ जबै बाबा धाम। हमही तऽ नहि, हम दुनू कहे अहाँ हम। तऽ पाई होई पड़लै ने ओहिके लगे। तऽ पाई ककरो से लऽ लू ना। अभिये गेल छलियै हम एक आदमी से पाई मांगा, 2 दिन से टाइम दे, कही आइ देबो काल्हि देबो, पाइए ना है। सुनू, वो बाबा धाम गेला से कोनो काम नहीं होइ छै, बुझली ना। गाँव से आनी पंखा बनाबे के अहाँ सब दिना बात कहै छी हमरा, से तऽ पंखे बनाबे के लागि पाई मांगै छी हमरा। कथी? हम बाबा धाम जेबै, बुझलियै? जेबै तऽ एनाहिते भऽ जाइ बाबा धाम, पाई नहीं चाही? तऽ पाई चाही, अहाँ जोगाड़ करू ना। सुनू, एहि साल अहाँ छोड़ि दियौ, अगाड़ी साल अहाँके लऽ जायब। एहि साल में पाई हमरा ना है, बुझली ना। हम कहि देना छै रमौल वाली दीदी के हम जबै, अहाँ कतौ से पाई लाउ। तऽ अहाँ पैसा व्यवस्था करू, हमरा बुते नहीं होयत। जहिया ई मर्दाबा कहै छै तहिया कहै छै हमरा पैसे नहीं छै, पैसे नहीं छै, कतौ खाली जाय के नाम लेना चाही कि एकरा ई कहतै हमरा पैसे नहीं छै। अहाँ एहिठाम बैठल रहू, हम अहाँके जोगाड़ करके पैसा देखाबै छी आ केना हम बाबा धाम जाइ छी, बुझलियै? अहूँ चलब तऽ। हे भगवान, एकरा अयला के बाद में हम कहियो खुश नहीं रहे छी की खाली परेशानी है, परेशानी है। ई में खर्चा, पंखा बनाओ, मेकअप के सामान लाओ, आई बोल बम जाओ, शादी करके हम बेकार छी भऽ गेल की। की भेलो माय, कैला करै छै? रे बेटा, तोहर कनिया कहै छलो हम बाबा धाम घूमै लए जायब। हम कहलियै हमहूँ जेबै घूमै लए, तऽ हमरा कथी कहै छौ, एते मोट शरीर लऽ कऽ कतऽ जायब? कहूँ ओतऽ खसि तसि पड़ब तऽ लेनी के देनी पड़ि जायत, से हमरा कहलको। आ ई बात तऽ कहबे करलको, आ ई बात कहलकै अहाँके लाश लऽ कऽ हम घरमे आयब। अच्छा तू टेंशन नहि ले, हम जाइ छी ओकरा से बात करै छी, ठीक छै? नहि कन ने माय, नहि कन, हम जाइ छी ओकरा से बात करै छी, तू नहि कन ने, चुप हो। हम जाइ छी बात करै छी ओकरा से। रमोल वाली, ए रमोल वाली। हाँ। घर में की करै छी? ये बाबा धाम जाय के तैयारी, देखियो ना सब कपड़ा सब सैत लेलिए। आइए, एहिमे ककर सबके कपड़ा सेतलिए? हमर अहाँ के केकर सेतबै? आ माई के? यहाँ दिमाग नहीं है करती। मतलब हमरा दिमाग नहीं, माई के चर्चा हम केली तऽ। एकटा बात कहू तऽ, कतेक भीड़ रहै छै बाबा धाम में, आ माई के शरीर देखियो तो कते भारी है। माई जे जते आ कहूँ जे रास्ता पैरा गिर पड़ पड़ल तो उठो के ओकरा ठड़ा भेल होतै। तऽ अहाँ कैला जेबै ओकरा संगे? कैला जेतै बेटा पुतोह ओकरा संगे जे माय के नीक से लऽ कऽ जेतै? अहाँ हमरा कथी बुझबै छी? हमर माय हमर खराब भऽ गेलै से हम कहै छी? अहाँ वएह कहि रहल छी, माय हमर मोट छै, माय हमर खसि पड़तै, कहाँ दुन माय हमर लाश बनि कऽ रहि जेतै। गई दैया गई, भीड़ में केनका भीड़ रहै छै? देख लिअ रमोल वाली, हमरा संगे बदतमीजी नहि करू। अहूँ हमरा संगे बेसी बदतमीजी नहि करू से हम कहि दै छी। नहीं नहीं माय, अहाँ के एते दिन के उमेर में कतौ नहीं घूमने हवे से कहू तो। पहले एक बेर हम कहलिए पहिल बेरी बाबा धाम जायब, ई बुढ़िया जे अट्ठा बजर गिरा के बैसल है, बड़ नीक कर रहल है। अहाँ सबके जे करक है घर में से करू, हम कुछो नहीं जनै छी। अहाँ जाय के है कि नहीं? नहीं जाए तो नहीं जाओ, हम चल जाबे पड़ोसी संगे, बुझली? कजरी कनिया, ये कजरी कनिया। ए काकी। हाँ। की बात कहू, खाना बना रहल छी कजरी। ए मनसुखा बौआ। हाँ आओ बैसू, आओ। की हाल चाल है? ठीके छै हाल चाल। हाल चाल की रहते? बहुत दिन के बाद में एली हमरा घर पर। हाँ से तऽ एलियै हँ। बौआ सुनली अहाँ सब बाबा धाम जाइ छी घूमै लए? की कहू काकी, हमर कनिया आ अहाँ के पुतहुआ ई दुनू जाय चाहे छै बोलबम के। हुनका सबके समय हमरा सबके समय ही जाय के, बोलबम जाय के तऽ अहाँ सबके समय है ना। की कहै छी बौआ, ई बात सब नहि बाजू। बूढ़ भऽ जाइ छै ने तऽ दूर जाइ छै। आ पृथ्वी के सबटा बोझ बड़का हमही छियै। मोट आदमी के जिंदगी जिंदगी नहि होइ छै। की भेला काकी, कैला करै छी? की कहू बौआ, अहाँके कक्का रहे तऽ कतौ कहियो घुमा देला, तीरथ करा देला, तऽ कहे ये ढोलपुर वाली कनिया बोरिया के देखू, बूढ़ हैब तऽ लऽ चलब। लऽ जाइते तऽ अपना एते दूर चलि गेल जे धाकियो नहि पारैया कहियो हमरा, बुझली? की कहू, रमोल बाली के तऽ चाहिले चलन एहन छै। अखनी हमरा हमरा परिवार सबके नहि जायके उमेर छै अभी, तऽ अहाँ से जन बूढ़ आदमी के जायके उमेर छै ने बोलबम। हमर दुनू कनिया बात करै छलै जे बोलबम जेबै घूमै लए, तऽ हम कहलियै हमहूँ जेबै कनिया, तऽ कहै छै मोट आदमी बोलबम नहि जेतै, कहाँ दन ओतिये से लाश उठि के एतै। बेटा के कहलियै हँ तऽ बेटो से दुनिया के झगड़ा कर लेकै हँ। घर में नहीं मन लागल मनसुखा बौआ, ताहि दुआरे अहाँके दूरा घूमै लए चलि एलहुँ। आब एहन मोट शरीर लऽ कऽ हम ककरो घर अंगना जायके लायक नहि छी, ताहि दुआरे कोने में कतौ बैस कऽ राम राम कऽ कऽ मरि जायब। चाची अहाँ नहि कानू, चलू तऽ हम समझाबै छी हुनका। एकरा ज्ञान के कमी है, बुझली ना? चलू हम कहै, चलू अहाँ नहि कानू, चलू उठू, नहि कानू, नहि कानू, चलू आउ। हाँ पर एखन गाड़ी भऽ गेलो फाइनल? हाँ तऽ ठीक छै ने, तोरा एडवांस हम भेज दै छियौ, काल्हि जेबै। ठीक छै, ठीक छै, ले। नहि कानू ना, हम कहै छी ना, हम समझा बुझा दै छी, बुझली चाची? नहि कानू। बिल्टुआ हँ भैया। कहलियै सुनलियो कि बोलबम जाइ छै। हँ बोलबम तऽ जाइ छियै। कनियो जाइ हौ? हँ दुनू प्राणी जाइ छियै। ए मायके नहि लऽ जाइ छी? हम तऽ तैयार छियै लऽ जाय लए हौ भैया, लेकिन रमोल वाली नहि मानि रहल छै। ए तऽ रमोल वाली के बजो किनका। ये सुनै छी, इम्हर आउ ने। कथी कहै छी? हट्ठो घड़ी झिझकैते रहतो। एम्हर आउ ने। कथी? मनसुखा भैया एले, कथी कहिया सुनियो ने। कथी सुनै छियो कनिया कि बोलबम जाइ छौ तो सब? कथी जाबी बाबा धाम, अट्ठा बाजार तऽ गिरा देलकै। देखै छौ केना बजै छै, बोली में तऽ लैस हेबे नहि करे। सुना रमोल वाली, माता पिता के दुखी करके तो कोनो धाम जेबहो तऽ कोनो पेट नहीं होतो। गणेश भगवान माता पिता के परिक्रमा कऽ के चारू धाम के जीत हासिल कर लेलकै। माते पिता के चरण में होइ छै अहाँके चारू धाम। तो सब दुखी कऽ के जेबा तऽ कोनो पेट नहीं होतो। तो कहै छौ बुढ़िया जतै तऽ लाश भऽ के चलि अतै, तोरो सबके साथे भऽ सकिए एहन घटना। ताहि के लऽ के माता पिता के चरण में चारू धाम होइ छै, से बात बुझ। हौ भैया, हम तऽ समझा कऽ थाकि गेलहुँ, आब तू ही पूरा कनि बढ़िआँ से एकरा दिमाग में घुसाबक बात के। जइबे करबा तोहू दुनू प्राणी चला, आ माइयो के ला चला, आ हमहूँ चलै छी दुनू प्राणी। तऽ चलू माइयो हूँ। आ हमहूँ जाबी बाबा धाम। हाँ सब कोई चलू। चलू गाड़ी तऽ हम बुक कए देने छियै। ए तऽ तैयारी कर, हमहूँ दुनू प्राणी तैयारी होइ छै, बुझल ना? ठीक छै। ठीक है। आ सब आदमी चलै छी, ठीक है? ठीक है। बोल बम। बोल बम, बोल बम का नारा है, बाबा एक सहारा